आय अंदू बाबा देखियो गंगा के किनारे में शरीर थरथरा रहले। आ अंदू बाबा के छोड़ के हमरा गंगा में सबके बांध बांध लिए धर्म के भक्त पजियार बने के कारण। सरकार, हम नहीं बनब धर्म के भक्त पजियार। हे ठाकुर जी, हमें नहीं है हो हे हो बना बा दाता हो नी निरंजन हो। हाँ, नहीं बनबा धारा माँ हे हो पांजी। हे पंजिया। ठाकुर जी, हम नहीं बनब यहाँ के धर्म के भक्त भजिया। धर्मराज बाबा कल के हमरा पर तू आरोप लगबै छो जे सबके ठेक लेल है। हम ककरे नहीं ठकलिए। सुना, जाके रही भावना जैसी प्रभु मूरत दे तिन्ह तई। जाके रही भावना जैसी प्रभु मूरत देखी तिन्ह तैसी। जे जे चीज मांगल के ओकरा वह दिल। ज्योति भक्ति मांगल के भक्ति दिलिए। उदय शाह के धर्म के भक्त पजियार बनबे लगलिए। उदय शाह और उदय शाह के my सब दिन धन के लोभ में रहे। तो आय हमरा कल्हू में बैल दियो तो सुंदर कल्हू दियो, तो सुंदर घर बना दियो, घर के अगल बगल जमीन दियो, तो हमरा बेटा के सेठ साहूकार बना दियो, तो कभी कहे बालू से तेल चुआ के दिखा दियो। सब कुछ दिलिए। चार पहर भगत कोबला के चार पहर भगत कोबला ले रह गई। अंदू मालाकार के धर्म के भक्त बजियार बनबे गेलिए। सामना में छ पूछो, ई दोसर के बारी से फूल तोड़ के गहबर गहबर चढ़ावे रहे, वैसे कुछ रुपया मिले, कुछ अन्न मिले, वैसे गुजर जाए रहे। पजियार बनबे लगलिए। कल के हमरा दौना फुलबारी चाही, हर के बैल चाही, डेढ़िया पर बखारी चाही, जात एहन चाही जे हमरा गहबर से कोई निराश भए के नहीं जाए। एकरा सब कुछ दिलिए, सेठ साहूकार बना दिलिए। धन के लोभ में ही फंस गेल, अभिमान के तोड़ दिलिए। आज से एक महीना पहले एकरा कहलिए, बेच बुढ़ा गेल, पैरू के थोर भए गेल हो, बाल सफेद भए गेल हो, बाल सफेद भए गेल ये, मुंह के दांत टूटे लागल ये, तू अपना जीवित जिंदगी हमरा योग्य बालक पजियार खोज के दे आ तू अपना हाथ से भक्त पजियार बना लो ओकरा। तो ई हमरा आइ जे दौना फुलबारी गेलिए, एकरा लोभ भए गेलै मन में जे गोसे मोकमा नगरी से भागि जैते। एकरा मन में भेलै जे हमरे वंश में ककरे भक्त पजियार बना ली। ई कहीं नहीं गेलै। आ आइ जे गेलिए दौना फुलबारी जे हमरा योग्य तू बालक पजियार खोज के राख लो, तो हमरा लगी झूठ बोल गेलै, जबकि ई जानै छै जे हम घट घट के बात जानै छी। तैयो हमरा लगी झूठ बोल गेलै जे सरकार पूरब पूर्णिया गेलियै, पश्चिम सरैसा गेलियै, उत्तर नेपाल गेलियै, दक्षिण मघा मुंगेर तक गेलियै, तोहर अग्नि के धाह सहयोग भक्त पजियार कहीं नहीं मिललो। तब हम एकरा कहलिए चलो हम बालक पजियार खोज लेलिए, गंगा में सतनाम बोलेबै तो अपना हाथ से गला में माला दे दिहो, भक्त पजियार बना लिहो। तब एकर my दोना फुलबारी में काने लागले, सरकार आइ सखुआ आइ मोकमा नगरी के छोड़ के सखुआ जा रही है, पोता पोती के लिए आंख लागले रहते सरकार। हम कहो एकर बेच बढ़ा गेलै, पैरू के थोड़ भए गेलै, बाल सफेद भए गेलै, मुंह के दांत टूटे लागल। एहि उम्र में जकरा बेटा बेटी पुत्र पुत्री देबै तऽ लोग हंसबे नहीं करते, कलंके नहीं लगे। हम ककरे नहीं ठकलियै, सब अपने से धन के लोभ में ठका गेलैया। तू बोल तोरा की चाहिए? धर्मराज बाबा मन में सोचे अब जा तक बेनी के भी लोभ नहीं देवे पजियार नहीं बनते। कल के बोलो तोरा की चाहिए? बेनी बाबा कल के सरकार हम जे मांगबे हमरा दे देबे यहाँ। धर्मराज बाबा कल के हाँ। बेनी बाबा कल के सरकार हमरा विश्वास नहीं होइए जे जे हम मांगबे हमरा यहाँ दे देबे। किया त 3 गो पजियार के जे चीज नहीं दलके रहे उ चीज बेनी बाबा मांगे ले तैयार छे। मन में होई जे देते कि नहीं देते। कल के सरकार जहिना गंगा में हमरा सत के बांध बांध लिए वहिना यहाँ गंगा में खड़ा भए जइयो, हमरा कहियो मांगे ले तब मांगब नहीं त नहीं मांगब। धर्मराज बाबा कल के हमर बानी असत्य नहीं छे, मांगब तू जे मांगबो तोरा देबो। बेनी बाबा कल के सरकार त सुन लियो हमरा की चाहिए। हमरा जो धर्म के भक्त पंजियार बनैबै, त हमरा वंश में सखुआ नगरी में सोयरी हुए, सारा नहीं हुए, लोग जन्म लिए मरे न। ध्यान देबै। एक आवश्यक सूचना है, देखिए ये मेरा ही आदमी है, यहाँ भगत सुनने के लिए आए हैं। ये मधेपुरा मदनपुर के हैं और एक कबिलासी के हैं। इनके डिक्की तोड़कर कुछ कागज निकाल लिया गया है और डिक्की में पन्नी था और लटका हुआ था। अगर कोई व्यक्ति लिए हैं तो आपसे आग्रह है यहाँ पहुंचा दें। जरूरी कागजात उस पन्नी में है। आपसे आग्रह है अगर कोई बच्चे लिए हैं, अगर उनके अभिभावक देखे हैं तो आपसे आग्रह है यहाँ पहुंचा दें। एक गाड़ी के बगल से कोई पन्नी ले गया है, उसमें कुछ जरूरी कागजात हैं। अगर कोई लिए हैं आपसे आग्रह है आप मंच के पास कागज पहुंचा दें, जरूरी कागजात है उसमें। चले आप ही ध्रुव भगत ब्रजेश कुमार करण कुमार श्रीपुर के निवासी हैं। 101 रुपए के पुरस्कार आए हैं। और आप हैं बोकू यादव श्रीपुर, उनके पोता हैं आयुष यादव, 105 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। संत शिरोमणि श्रोता बंधो, ध्यान देवे। संत शिरोमणि श्रोता बंधो, बेनी बाबा कल के हमरा जे धर्म के भक्त पजियार बनेबे त हमरा वंश में सखुआ नगरी में सोयरी हुए सारा नहीं हुए लोग जन्म लिया मरे। धर्मराज बाबा चौंक गए। धर्मराज बाबा चौंक गए। कल के बेनी की मांगलो तोरा याद छ कि हर में कुछो बोल गल हो तू? कल के सरकार नहीं सुन लिए तो फिर से सुन लिया। हमरा जो धर्म के भक्त पजियार बनेबे तो हमरा वंश में सखुआ नगरी में सोयरी हुए सारा नहीं हुए लोग जन्म लिया मरे नहीं। धर्मराज बाबा कल के तू जे जन्म लेल है ए स्थल के की कहे छे तोरा मालूम छ? कल के सरकार बूढ़ा बाबा सब कहे रहे जे ई मृत लोक छिए। कल के मृत लोक के अर्थ जाने छो? बेनी बाबा कल के सरकार यहाँ के पहलिए न हम कह दिलौं जे हम पढ़ल लिखल नहीं छिए, अर्थ अनर्थ हम नहीं जाने छिए। कल के तो सुन ले, जे मानव एहि संसार में जन्म लेलकै है, जे जीव जन्म लेलकै है, ओहि जीव के एक ने एक दिन आपन शरीर के छोड़ के जायल पड़त। ता ई वचन पूरे वाला छै। बेनी बाबा कल के नहीं, धर्मराज बाबा कल के नहीं, बेनी बाबा कल के सरकार यहों से हम भक्त पजियार बने वाला नहीं छी। हमरो पजियार बने के लोभ नहीं है, हमरा सबके बांध के खोल दियो, हमहू घर यहों घर, पजियार बने के लोभ हमरा नहीं है। धर्मराज बाबा के तो भक्त पजियार बने नहीं रहे बाबूजी। धर्मराज बाबा बजरंग बली के इशारा करे जे बेनी के गला जोख जोख के जे अंदू बिना सुई बिना धागा के फूल में फूल गुथ के हार बनेलकै है, अंदू के कहियो बेनी के गला में माला देते, हाथ में ताम तुलसी शालिग्राम देते, बेनी के सतनाम बुला ले। बजरंग बली चौंक गए। सरकार एकर अर्थ छे बेनी जे वरदान मांगल के यहाँ दै ले तैयार छिए? धर्मराज बाबा कल के हाँ। बजरंग बली कल के सरकार एक दिन धर्म में कलंक नहीं लग जेता है। सरकार जे मानव जन्म लेलकै ओकरा मरना निश्चित छै, नहीं मरते ते धर्म में कलंक लग जेता है। ब्रह्मा जी की सृष्टि में उथल पुथल मच जेतै। ई वरदान जे यहाँ दै छियै ई पूरा हेतै सरकार? धर्मराज बाबा कल के सुना नहीं बुझलो बेनी की मांगलकै। बेनी मांगलकै हमरा वंश में, यानी आप जे बेनी के एहि जगह से वंश चल सखुआ गांव भर के ई हमरा से करार करबै छै। हे हो बेनी के धर्म के भक्त पजियार बना लेबै, प्रचारक प्रसारक बना लेबै, बेनी के शादी शुदा हेतै, दुरागमन हेतै, वंश खानदान बाढ़े के समय हेतै, माया के विस्तार कर सखुआ से बेनी के उपटा के दोसर गांव में जाके बेनी के बसा देबै, नहीं सखुआ में रहते नहीं ई वरदान अमर रहते। होई है सोई जो राम रचि राखा को करी तार बढ़ा बही शाखा। हेतै ऊ जे भगवान रचने छे बाबू। ध्यान देबै। अंदू बाबा के इशारा कल के बजरंग बली अंदू बाबा हाथ में माला लै छै, बेनी बाबा के गला में माला पहिरावे लावे छै। ध्यान देबै, बेनी बाबा दूध दही खायल मानव रहे ओहि समय के, 5 हाथ के रहे। अंदू बाबा रहे नाटा कद के। अंदू बाबा के हाथ में माला छे, बेनी बाबा के कहे सिर नीचा करहो ने गला में माला दबाओ। बेनी बाबा कल के सुनू कुछ देर और रुक जाइए। किया ई गोसाई जे हमरा धर्म के भक्त बजियार बनबै छै, एकरा से सब कुछ हम झाड़ फटक लेबै, क्लियर क्या लेबै, तब हम सत्यनाम बोलबै। यहाँ सब कनी गोसाई ठेक लेलक, हम एकरा ठकाय ले नहीं देबै। धर्मराज बाबा फिर चल ले किनार में, और तोरा कुछो चाहिए की? बेनी बाबा कल के सरकार सुनो, कोन लोभ से हमरा भक्त बजियार बनबै छियै, गंगा में जबरदस्ती बन के सत्यनाम बोलाबै छी किया? तो बूढ़ा बाबा सब कहे रहे, सुर नर मुनि सबकी यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर नर मुनि सबकी यही है रीति, स्वार्थ लागई करई सब प्रीति। सुर माने देवता, नर माने मानव, मुनि माने भगवान के मनावे वाला, मनन करे वाला। एकरा सबके रीति रिवाज छियै, कोई ककरो से दोस्ती करे छै, प्रीत लगावे छै, स्वार्थ के बसीभूत। यहाँ के सरकार हमरा से कोन स्वार्थ है? धर्मराज बाबा कल के हाँ तोरा से हमरा स्वार्थ छै। कल के सरकार कह दियो उ काम हमरा से हेतै तब ने हमरा यहाँ धर्म के भक्त भजियार बनेबै। कल के सुन ले, हे हो भगती के कारण पासमान कुल में पोपी नगरी में ज्योति के धर्म के भक्त बजियार बनलियै। सांझ पड़े के कारण तेल के कारण उज्जैनी नगर जाके उदय शाह के धर्म के भक्त बजियार बनलियै। सुगंध के कारण फूल के कारण मुकमा नगरी जाके अंदू मालाकार के धर्म के भक्त बजियार बने लिए, प्रचारक प्रसारक बने। दूध के कारण हमर 14 पथ गोसाई ललायित भए रहले ये, तोहर दोहल दूध तोरा गहबर में तोहर बंदी बिसहरी भगवती अघा के पी रहल। हे हो यादव, हे हो यदुवंशी, से यादव जी हो दूधा के कारण कारण माँ हो बनाबै छिया हो यदुपानसी तोरा धर्म के हो एक आवश्यक सूचना है। सुभाष बाबू, सुभाष बाबू खजुराहा, आपसे आग्रह है आप अपनी मंडली के साथ धर्म कोज में प्रवेश करने की प्रयास करें। सुभाष बाबू खजुराहा, आप अपनी मंडली के साथ धर्म कुंज में प्रवेश करने की कृपा करें। ठाकुर जी, हाँ, धर्मराज बाबा। चले पुरस्कार की ओर। संत शिरोमणि त्रोदा बंधु, आप हैं आदर्श ग्राम पंचायत बालम गढ़िया, श्रीपुर वार्ड नंबर 9 से कूदन यादव की पोता रेसू राज, श्रीपुर वार्ड नंबर 9 श्रद्धालु की ओर से 31 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। आप हैं श्री लक्ष्मण ठाकुर के पोता सोनू कुमार और राजकुमार, श्रीपुर के निवासी हैं। 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। और आप हैं राजेश्वर भगत, श्रीपुर के निवासी हैं। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। संत शिरोमणि बंधु, बेनी बाबा कल के सरकार, भले यहाँ से हम पूछ लेलहुं, अब भले यहाँ कह दिलिए जे दूध के कारण तोरा भक्त बजियार बनबै छियै। जो दूध के कारण हमरा धर्म के भक्त बजियार बनबै छियै, तो हमरा दूध में कारण छै सरकार। कल के कोन दूध, कोन कारण छ तोरा दूध में? कल के सरकार यहाँ जब कहे छियै तोरा बथान पर हम ही गेलियै रे ब्राह्मण के रूप में सवेरे सवेरे, तो देखने हेबै हमरा एगो दूगो गाय नहीं छै, 100 200 500 1000 गाय छै। सवेरे सवेरे जे गाय के बथान के साफ करे लागे छियै ने, कभी कतार एहन होइ छै जे कोनो गाय के बछरू पिए लागे छै। जै दिन पानी उपलब्ध रहै छै ओहि दिन तऽ ओहि पानी से हाथ के धोइ लै छियै, साफ कए लै छियै, तब गाय दुहै छियै। जै दिन पानी उपलब्ध नहीं रहै छै ओहि दिन सरकार वह गोबरायल हाथ से, गोबराले हाथ के खर पतार में झटपट के पोछि लै छियै, कुछ गोबर छूटै छै, कुछ लागले रहै छै, वह गोबरायल हाथ से गाय के दुहै छियै। कभी कतार एहन भए जाए जे गोबराले हाथक दुहल दूध यहाँ के ढार पड़ि जाए, किया माँ भगवती के गोबरल हाथक दुहल दूध ढार पड़ जाए रहे, जगत जननी हमरा माफ क्या दे रहे। यहों के गोबरल हाथक दुहल दूध कभी कभी ढार पड़ जा, वही समय में नहीं कहबे जे गोबरल हाथक दुहल दूध ढार दिलो। श्रद्धा जे यहाँ के पटे तो हमरा बजियार बनाबू आ नहीं तो नहीं बनाबू। ध्यान देबे बाबूजी, वही समय में भगवान भक्त के खोजने घुरे रे, पाछा पाछा चले। आइ काल्हि भक्त भगवान के डिबिया बारि के खोजे छै तैयो नहीं मिले छै। ध्यान देबै, ये धर्म के लीला यौ सुन मैया यौ धर्म माँ के लीला यौ। अपार छै यौ सुनबैया बाबा, यौ छलै दुनिया ये। चले पुरस्कार की ओर। आप हैं रोशन यादव, ये ग्राम औरिया थाना नवहट्टा जिला सहरसा के निवासी हैं और ये श्रद्धालु अभी दिल्ली से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। रोशन यादव जी की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं ऑनलाइन फोन पे के द्वारा। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप ही श्रोता सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब संत शिरोमणि श्रोता भगवान स्वर्गीय छोटे लाल भगत के पोता ही सुमन सूरज हिमांशु सौरभ आयुष आदित्य आर्यन रौनक, ये सभी भाई की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 501 रुपए की पुरस्कार आए हैं। सभी श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। बच्चे और बच्ची को हमारे मंडली की ओर से शुभ आशीर्वाद। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो जाए। अइला से बकिया बाबा तोहरे दोवरिया हो बाबा हो। अइला से बकिया बाबा तोहरे दोवरिया हो बाबा हो। बाबा हो सेवक के मन के मनोरथ पुरी हो बाबा। तोहरे दोवरिया में अइला पुजरिया हो। एक बेरा फेरी दी हो सेवक पर नाजरिया हो। फेरो से सेवक तोहरे दोवरिया हो बाबा हो। फेरो से सेवक तोहरे दोवरिया हो बाबा हो। बाबा हो सेवक के बिगड़ी काम बनी हो बाबा। Yeah. सच्चे दरबार की। संत शिरोमणि श्रोता बंधो, धर्मराज बाबा कल के यादव जी सुना, जे यज्ञ में 5 गो चीज के प्रयोग नहीं होई छे वो यज्ञ कभी शुद्ध नहीं होई छे। कल के सरकार कौन कौन चीज? कल के जय यज्ञ में गाय के गोबर से पूजा स्थल मानव नहीं नीपै छे। जय यज्ञ में गौमूत्र के प्रयोग नहीं होई छे। जय यज्ञ में गाय के दूध के ढार नहीं पड़े छे। जय यज्ञ में गाय के दही निवेद्य रूप में नहीं रहे छे। जय यज्ञ में गाय के घी के आरती नहीं जले छे, उ यज्ञ शुद्ध नहीं होई छे। तो गाय के गोबर भी शुद्ध होई छे। तो गोबरालो हाथक दुहल दूध जा ढार देबहो ने, हम स्वीकार कर लब। चलो अब अपने सबके बीच लोक गाथा भगैत के सम्राट हमारे सुभाष बाबू की मंडली पहुंच चुके हैं। तो मैं श्रोताओं से आग्रह करता हूं, एक बार दोनों हाथ से ताली बजाकर मुखारबिंद से 2 शब्द भगवान का नाम ले लें। उसके बाद मैं अपना वाणी को विराम दूंगा। सभी श्रोताओं, माँ बहनों से मैं निवेदन करना चाहता हूँ, 2 शब्द आप लोग भी भगवान के दरबार में भक्ति भजन कर लें। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय जय राम। हे रघुनंदन तुझे प्रणाम, हे रघुनंदन तुझे प्रणाम, राम के दुलारा जय हनुमान, राम के दुलारा जय हनुमान, अंजनी के लाला जय हनुमान। अंजनी के लाला जय हनुमान। भगवान के नाम में संकोच नहीं करियो। चलो दोनों हाथ ऊपर करियो। सब श्रोता बंधु सबसे आग्रह छे, और एहन समय मानव के बार बार नहीं मिले छे। दोनों हाथ से ताली बजाबो सब श्रोता बंधु। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। हे रघुनंदन तुझे प्रणाम, हे रघुनंदन तुझे प्रणाम, राम के दुलारा जय हनुमान, राम के दुलारा जय हनुमान, आओ संकट मोचन कृपा निधान, संकट मोचन कृपा निधान, बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, बोलो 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 श्री बोलो बोलो सच्चे दरबार की, भक्ति और भगवान की, महारुद्र बजरंगबली की, उमापति महादेव की, बाबा तिवार की, संत बाबा चारू फिरहरी की, बाबा रघुनी महाराज की, बाबा खेदन महाराज की, जय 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 श्री सीताराम। चलो अपने सब श्रोता बंधु माँ बहन सब क्षमा चाहब, माफ करियो। फिर दिन में अपने सबके सेवा करे के हम प्रयास करब। अपने सब सुन लो माँ भगवती धर्मगाथा भगैत मंडली गायक रोदल पजियार, ग्राम पंचायत बेलवारा, प्रखंड सिमरी बख्तियारपुर, जिला सहरसा। ता ई कार्यक्रम जे अभी भेल त ई कार्यक्रम जतेक चीज अपने टीवी एलईडी में देखलिए, ई सारा चीज रोदल पजियार यूट्यूब चैनल व फेसबुक पेज पर ई अपलोड हो गेलै, जे देश विदेश तक के लोग देखे रहे। अपने सब जब एहने सब कार्यक्रम देखे ले चाहबे त रोदल पजियार यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कए लेब आ पेज के फॉलो कए लेब, जे एहने सब कार्यक्रम जहां जहां हमरा सबके कार्यक्रम होइ छै अपने के मोबाइल और एलईडी में अपने सब टीवी में देखबे, स्मार्ट टीवी में। चलू अपने सब श्रोता बंधु माँ बहन से हम क्षमा मांगे। फिर अपने सब अहिना शांति बना के बैसो और सुभाष बाबू के स्वर में भक्ति प्रवचन सुनो, सुन के पुण्य के भागी बनो। आ दिन में फिर हम दोनों जियार अपने सबके सेवा करे के प्रयास करब। जय बाबा धर्मनाथ, जय बाबा बजरंग बली, जय हिंद, जय भारत, जय।